केहनो कऽ के के बिजलीके तऽ अलग के अलग जब नहि करै छियै बड़का अपन दिमाग लगाके दुनूके तऽ बिछोट करा देलियै आ नहि तऽ ई जे हमरा घरमे चलि आबै है तऽ ई सर समाजके आदमी कथी करितै केहन छोट आदमीके लाबि लेलकै घरमे हमर तऽ इज्जत पानीमे मिला देलक लेकिन हम जे एकरा साथ ही काम केलिए तऽ ने बम बमके था है ने बिजलीके था है। बम बमके था होइसँ पहिले ई बिजलीके कतहु ने कतहु सेट लगा दिअ, नहि तऽ था भऽ जेतै फेर ई बड़का मुसीबत भऽ जेतै। हमरा कोनो ने कोनो उपाय लगाबे पड़त। श्रुति के कोन बात के नाशा लागि गेलै कि कही बियाह कर बियाह कर, वो बात बुझबे नहीं करी। मन के तो सफा आदमी नहीं ने। आ बियाह करबै आ सौती नहीं तऽ एकरा फेर रह देती घर में, कोनो कोनो ने कोनो काम कथी कर, हमरा देखल नहीं जेते। एकरा समझाबी छी तऽ बुझबे नहीं करी ई बात। की करू नहीं करू कुछ समझ में नहीं अभी। दिल के सफा आदमी जे जे कैसे अहाँ के हम बरंडा आर पर खोजे छी, एहि जाय ककला बैठल छी? कैला खोजी छी? कोन काम अब से ये कहबे नहीं त बियाह करे के लागे? हम बियाह उआ नहीं करब। अहाँ हमर बात नहीं मानबै? हमर बात मानबै अहाँ के न क? हमरा से तऽ अहाँ माये नहि करै छियै। देखियो फुरती, हम अहाँ के बहुते मानी छी, बुझलियै? काल्हि के दिन में कोनो दुख तकलीफ नहीं होय ओहि दुआरे हम दोसर शादी करे लागी नहीं तैयार होइ छियै, बुझलियै अहाँ? जब हम अहाँ के कहि रहल छी हमरा नहीं कुछ हेतै तऽ अहाँ झूठो के कैला टेंशन लै छियै? अहाँ से बात बुझी छी, भविष्य के बात से अहाँ सीधे बजै छियै। आँय, काल्हि के दिन में की होती नहीं होती से तऽ अहाँ बुझबे नहीं करै छियै। अहाँ बुझि गेलै पहिनुका भविष्य के बात? पहिनका भविष्य के बात। अहाँ झूठो के बकवास नहीं करू। हम फोन कऽ के कहि देने छियै माय के लड़की ताकै लए, अहाँ जएह जएह कहबै घर में सएह सएह नहीं हेतै। अते बहस नहीं करू, चलू खाइ लए उठू। ठीक है, अहाँ कहि देने छी ने घरे तऽ जाओ अहीं खाओ गो, हमरा भूख उख नहीं लागल, हम नहीं खेबे। नहीं सुनै छियै, चलू ने खाइ लए। नहीं खेबे, जाओ अहाँ अपने खाओ गो। अहाँ हमर बात नहीं करबै ने, हम जाइ छियै दू तीन कोई के बुला के अहाँ के अपने समझाउ तऽ अहाँ बियाह करबै। केकरा जाइ छियै अहाँ बोलबऽ हम लेबै झूठे ने के? केकरो बुला। यो मौगी के नहीं जे मन में अभी से करऽ लगी है। बम बम। हाँ, की बात गोलगप्पा? अरे बम बम, तोरा कई दिन से बड़ उदास देखी छियो, की भेलो? छोड़ ना यार, एहि सबसे तोरा कोन मतलब, तू बुझबो न करबी। देखी तऽ केहन बात करी छी यार, केना न बुझबी? तोहर बात हम न बुझबै, तू खाली कह के तऽ देख। कथी कहियो गोलगप्पा, बिजली न रहलो? हाँ कह न। बिजली से हम बहुते प्रेम करते रहली। ए, बिजली से तू प्रेम कर छी? कहाँ ई बात हमरा कहियो कहले? रे भाई कथी कहियो अब तोरा, बिजलिए रहे हमरा मना कैले कि केकरो न कह बोलू। हम की जाने गेली कि एते बके धोखेबाज निकलती बिजली, हमरा से वादा करके हमर साथ छोड़ के चलि गेल। कोनो उपाय लगो, ओकरा बगैर हम न जी सकै छी। छोड़ न बम, केहन बात कर छे तू? उ तोरा से प्यार कर दू ना तो उ तोरा छोड़ के जेबे न कर। नहीं रे भाई, बिजलियो हमरा से रहली प्रेम करी, लेकिन कथी भेलै अचानक कैला बदलि गेलै? हमरा धोखेबाज धोखेबाज कहै छै। हम कहाँ ओहन एको काम कैलिए, हमरा कथू मालूम नहीं, के भड़का देलकै हमरा खिलाफ? कथू न कथू गड़बड़ तऽ जरूर है। हम ओकरा बगैर न जी सकै छी भाई, तू केहनो मिला दे ओकरा से हमरा। देखी बम बम, सब लड़की एहने होइ छै, लड़की सबके मन जे भरि जाइ छै ने तऽ कोनो न कोनो बहाना लगा के उ दूर होइए जाइ। ताहि दुआरे भाई ओकर सबके टेंशन छोड़, अपन लाइफ बनो। हे भगवान रे, न बिसराइ छी हमरा। एक तऽ हमर भैया न बात बुझै छै, ऊपर से तू छै एगो दोस्त, तू न बात बुझै छै। केतनो कोशिश करै छी तऽ मन से न बिसरि रहल छी हम ओकरा, कथी करी हम? देख बम बम, तोरा एकरा बिसरले में फायदा। सर तोरा कहै छै जे बिसरे बिसरे कबे तोरे सर खून कर देबो अभी। न चली छै तू हमरा। सर सब बिसरी के कहै छै भाई, गोर लागि के कहै छै तू केनो कह के तू मिला दे हमरा, तोरे एहसान मानबू जीवन में कहियो न बिसरबू तोरा भाई। ठीक है बम बम, हम तोर फीलिंग बुझ सकै छियौ, लेकिन तोरा चलते हम बिजली से एक बेर बात करब। ठीक बा, बात करिए तू हमरा खातिर। चल यहाँ से अभी चल। एहि के दिमाग में न पागल हो गेल छी अभी, कथी कहै? चल कनिया भेल लगा कथी से? नहीं कुछो भेलै भाईजी, चलू ने पहिले घरे, घरे कहब। कि कोनो बात उत तक नहीं कहला? नहि भैया, कुछो कथी कहबै हम ओकरा? हम कुछो नहि कहली, अपने रूसल है, खाना और नहि खाइ है। वएह तऽ कहली, कोनो बात कहलह? झगड़ा लड़ाइ भेल ताहि दुआरे नहि खाइ की कैला? नहि भाइजी, नहि झगड़ा लड़ाइ भेल। हाँ, चल तऽ देखै छी कैला नहि छोरा खाना उना खाइ, समझाबै छी ओकरा। चल चल तऽ देखिए छोराके। आ है कतऽ ई छोरा? घरेमे हेतै भाइजी। घरेमे होतै। कोठिया छै रौ, कोठिया रौ, कोठिया। अरे छोरा बजबो न करे। ये नहि सुनै छियै? के है? भैया, बोल भैया के बारे में बोल। हाँ भैया, कथी भेला? बैठ, कथी कहियो। गोरा आनि के दियौ ने, बैठतै भैया। ये सुनो नहीं। ले, ठीक, कोनो बात ना बैठा। ले, हटा, छोड़ बुआ। नहि, लू भाइजी, बैसू बैसू ने, तऽ ठाढ़े भेल छी। बैठा। आइ रौ, केला नहि खाना उना खाइ छी रौ? कथी भेलै बस? हमरा से तू कथी पूछी छा? पूछऽ के तऽ ओकरा से पूछा ने तू। आइ रौ, ई कोन बात भेलै? चाहे तो कह चाहे कन्या, कथी भेलै कन्या, कहो ना तू ही। एहन कोनो बात नहि है भाइजी, झगड़ा लड़ाइ नहि भेल है। देखियौ, अहाँ तऽ सब बात बुझिते छियै, ई गाँव समाजमे हमरा चलऽ नहि दै है। जतऽ जाइ छी ततऽ कए बझिनिया अलक्षणी, तऽ कते दिन हम सुनू भाइजी? हमरा बुझाइ आब एहि घरके वंश हम नहि दिअ सकबै। एकरा हम कोन खराब बात कहि देलियै, कहलियै शादी करै लए तऽ? कोन हिसाब से कही थी दोसर शादी कर ले लागी है? काल्हि के दिन में एकरा कुछो होते तो ओकर जिम्मेवारी के लेते? ये अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मारी कि नहीं? भैया, तू दूगो बात समझा दो एकरा। हमरा कथी समझौतै? अहाँ समझाबियौ भाइजी। हम खराब बात कहै छियै बियाह करऽ कहै छियै तऽ? ठीके है, तू सब हल्ला नहीं कर रे पठिया। कनियो सहिए बात कर, बुझलिए? आब अगाड़ी दिन के लागी एकटा संतान तऽ चाही कि नहीं चाही, से पहिने कह तऽ, के करतो धरतो? हो भैया, चाही तऽ, लेकिन बियाहे कऽ के होते? कोनो अनाथ आश्रम से कोनो बच्चा के गोद लऽ लेबै तऽ नहीं होते? देखियौ भाइजी, एकर सोच देखियौ। गोद लेतै आ बियाह करतै तऽ कथी हेतै, कहू तऽ? कमतीमे बाझिनके कलंक तऽ हटत देह पर सँ। एकरा हम कोन खराब बात कहै छियै? ठीक है, अहाँ जे कहै छी बियाह करऽ लागी तऽ हम बियाह कऽ लेबै, लेकिन ओकरो बाल बच्चा नहि भेलै तऽ कथी हम तेसर बियाह करब आँय? आइ सब हमरे सनके भागिन भऽ जेतै? अहाँ सब चीज पहिले तऽ बुझि जाइ छियै। ये असली मौका है, इहे में मौका के चौका मारऽ पड़ते। यौ भाइजी, कथी सोचै नहीं छियै? नहीं। अहाँ? नहीं नहीं, कुछो सोचै छी कनिया। ए पटिया, तोरा कनिया जे बात कहलको ने से सहिए कहलको, बुझली कि ने? बियाह करऽ पड़तौ। ल, आब तू ओकर बात सुनि के कहै छौ बियाह करऽ के लागी तऽ हम कऽ लेबै, लेकिन काल्हि के दिन में कुछो होतो ने तऽ फेर हमरा नहीं कहिया तू सब। रे, होते कथी? कुछो नहीं होते। तोरा धिया पुता होतो, एकदम जय जय रहते, कुछो नहीं होते, बुझली कि ने? एगो बात कहै छी, कथी कनि अहाँ बेसी घूमै फिरै छी तऽ कोनो बढ़िआँ लड़कीके भाँज लगाउ ने। देख कन्या, एहिके लागि तू एक रति टेंशन नहीं कर, बुझल? आ पोठिया के बियाह करबऽ के जिम्मा हमर है। जतऽ से हमरा खोजऽ पड़े, हम बढ़िया लड़की खोज के एकरा शादी करा देब। ठीके है, आब तोहार के जे विचार हो तऽ कर, हम तऽ माना नहीं कर सकै छियै। कन्या, एहि बात के लागि तू टेंशन नहीं कर। हमरो निकलऽ पड़ते, आ नजर में चढ़ते ना तऽ तुरंत हम तोरा खबर करबऽ। ठीक है भाईजी, जल्दी पता लगायब। इहे ते लिए। खाना खा लू ना। नहीं, कोनो बात, खाना खाए के आयल छियै। चलू। सार बहुते हवा बहै छै, छतो तोड़ि देतै। बिजली, बिजली, रुक ना, तोरा से बात करे के है। हमरा से बात करे के? हाँ, कोन बात रह? एगो बात कह बिजली, बम बम के तू धोखा केला दे देली? कोन बम बम? कोनो बम बम के हम नहीं चिन्है छियै। फालतू फालतू आदमी के नाम नहीं ले हमरा ले। देखी बिजली, तू हमरा से एते बात नहीं छुपो। बम बम हमरा सब बात कह देले तोरा बारे में। जब बम बम हमरा बारे में सबटा बात तोरा कहि देने हो, तू बुझि गेलही, तऽ हमरा कथी सुनाबै छी? जोन, तू अपन काम से मतलब राख ना। देख बिजली, हम तऽ अपन काम करबे करबै, लेकिन तू जे बम बम के साथ करै छी ने, ई एकदम गलत। बम बम तोरा चक्कर में पागल होके मरि जेतौ। अरे गोलगप्पा, तू ओकर चमचा छी जे जे कहियो से हमरा सुनाबऽ आबै छी? ई बात एकटा ध्यान में लऽ ले तू, हम पहिलुकबा बिजली नहीं रहि गेली, हम बहुते बदलि गेली ग। देखी बिजली, हमरा विचार से बम बम सन लड़का तोरा कहूँ न मिलतौ। ओकरा से शादी कर लेबे तऽ ठीक रहत। ए, प्यार करते हमर जूती, बुझली ना? तू बेसी चमचागिरी नहीं कर, तू अपना काम से मतलब राख। चल निकल ग, जो। यक्के चमेटा देबो ना तऽ कान रंग देबो कर फुट्टा।